हम डॉक्टर सी एम झा छी। नमस्कार। अपने सब जनैत हैब जे हम मिथिला आवाज पत्रिक अखबार सेहो दरभंगासँ निकालने रही। आब ओ अखबार दिल्ली एन सी आर सँ हम निकालऽ जा रहल छी, जकर उद्घाटन 20 तारीख 20 फरवरी रवि दिन हैत। ओहि सङ्गे हम एकटा मिथिला मिलन पत्रिका से मासिक रूपसँ अपने सबके सामने दऽ रहल छी, जाहिसँ कि एन सी आर मे रहनिहार अपन मिथिला लोकसभ लाभान्वित हैब। दोसर, हम जनै छी जे अपने जनैत हैब जे हम हमेशा एजुकेशनसँ जुड़ल रहल छी, ताहि दुआरे सी एम जे प्रखर ई लर्निंग जे गाँव घर सबसँ सब ठाम 10th 11th 12th बच्चा सबके फायदा होइ से एजुकेशन शुरू कऽ रहल छी। ओहिमे जे बेस्टसँ बेस्ट टीचर छै, जिनकर कोर्स अखन चलि रहल छै, से अपनेके देबऽ जा रहल छी। आओर अपना मिथिला सांस्कृतिक जे कार्यक्रम अइ से मिथिला चैप्टर कऽ कऽ हम अपने सबके सामने दऽ रहल छी। ओहि मिथिला चैप्टरमे अहाँके मिथिला गीत नाद, कथा कहानी, फिल्म, कविता हमेशा चौबीसो घंटा चलैत रहत। ताहिसँ अपने सब लाभान्वित हैब आओर ओहिमे अपनो प्रोग्राम दियौ आओर अपनो सबके फायदा हम जादे से जादे जतेक भऽ सकत से देब। ओहि सङ्गे हमर एकटा 2004 मे किताब निकालने रहियै, भ्रष्टाचार समस्या आओर समाधान, आओर दोसर हमर कविताके किताब छै ये मेरा मन, तकरो विमोचन ओही 20 तारीखके भऽ रहल छै। आओर अपने सब जनै छी जे मिथिलाके वास्ते हम हमेशा किछु ने किछु कोशिश करैत रहै छी आओर अपने सबके आशीर्वाद हमरा हमेशा भेटल है। ताहि दुआरे हम चाहब जे अपनेक आशीर्वाद आओर शुभकामना हमरा सदा भेटैत रहए, ताहि लेल अपनेसँ सम्पर्कित छी। बहुत धन्यवाद।